नमस्कार, स्वागत है अपने सबके मिथिला चैप्टर के चैनल पर। मिथिला चैप्टर हाले में एकटा सीरीज शुरू केलक है कविता पाठ नामसँ। कविता पाठ माने मैथिलीके कवि लोकनि अपन कविता पाठ करता एहि सीरीजमे, अपने लोकनि ओकरा सुनब। एहि सीरीजके अंतर्गत आइ प्रस्तुत छथि मैथिलीके एकटा कवियित्री डॉक्टर आभा झा। तऽ आउ सुनै छी डॉक्टर आभा झा के ई कविता हुनके मुँहे। सबूत। ओ बस हमरा घुरि कऽ देखनहि तऽ छल, ओ बस हमरा घुरि कऽ देखनहि तऽ छल, पंकिल दृष्टिसँ हमर उरोज टटोल नहि तऽ छल, भीति चकित दृष्टि हमर मुन्नहि तऽ छल, चिकरैत मुँह अपन हाथे दबनहि तऽ छल। हँ, कोनो धारा नहि, हँ, कोनो धारा नहि, कोनो अपराध नहि, बचपन छिनबाक कोनो प्रमाणो तऽ नहि। हँ, कोनो धारा नहि, कोनो अपराध नहि, बचपन छिनबाक कोनो प्रमाणो तऽ नहि। ओहि नग्न दृष्टिक जहर जे औखन अछि व्याप्त, ताहि लेल कानूनक कोनो प्रावधानो तऽ नहि। कोनो पुरुष देखतहि, कोनो पुरुष देखतहि आतंकसँ थरथरायब, ओहि घृणित स्पर्शक अनुभव एखन धरि होयब, विश्वासक टूटल काँचसँ लहू लुहान होयब, हमर बढ़ैत मनोरोगसँ कानूनके की मतलब। आँखि पर बान्हल अछि पट्टी, आँखि पर बान्हल अछि पट्टी, देखियो कोना पायब, हमर हमर अलहड़ शैशवक खूनक दोषी ककरा मानब। आँखि पर बान्हल अछि पट्टी, देखियो कोना पायब, हमर अल्हड़ शैशवक खूनक दोषी ककरा मानब। असमय सूखल यौवनक मस्ती कतऽसँ आनब, सबूत लेल शरीरमे विकृत जहरे धरि ताकब, सबूत लेल शरीरमे विकृत जहरे धरि ताकब।